नमस्कार, समदिया .com देख रहल छी अपने। मिथिला कोरोना अपडेट के संग हम छी अक्षय। एखन के सबसे बड़का खबर आबि रहल अछि जे मिथिला प्रक्षेत्र से फेर 10 गोट नव कोरोना संक्रमित सोझायल अछि। एकर जानकारी बिहार स्वास्थ्य विभाग के प्रधान सचिव संजय कुमार अपन ट्विटर हैंडल पर ट्वीट करैत देलनि अछि। तऽ एखन के सबसे बड़का खबर ई जे मिथिला प्रक्षेत्र से फेर से एक बेर कोरोना संक्रमित के संख्या में इजाफा भेल अछि और एही के संग बिहार में कोरोना संक्रमित के कुल संख्या 673 भऽ गेल अछि। तऽ कहि सकै छी जे मिथिला प्रक्षेत्र में कोरोना वायरस तांडव कऽ रहल अछि, जे कि चिंताजनक अछि। जानकारी कराबी जे भेटल नव 10टा मरीज में सँ 9टा मरीज भागलपुर के अछि तऽ 1टा मरीज समस्तीपुर से सोझायल अछि। अपने लोकनि देख रहल छी समदिया .com। Corona update के लेल बनल रही समदियाक संग।